अभी आइए भाई साहब हमारे प्रचार गाड़ी के पास। बदलिए। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। हाँ, लोहा लकड़ टूटल भांगल फुटला मोबाइल के गिलास बदले जाए जाओ गिलास। एकटा मोबाइल में एकटा बाटी, एकटा मोबाइल में एकटा गिलास बदले जाए जाओ, बदले जाए जाओ, ले जाए जाओ गिलास टूटल भांगल लोहा लकड़ टूटल मोबाइल। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। हाँ, लोहा लकड़ टूटल भांगल गिलास ले जाए जाओ, बदले जाए जाओ सामान सब। एकटा गिलास एकटा मोबाइल में टूटल बर्तन लोहा लकड़ कबाड़ी वाला जे सामान ये सब फूटल मोबाइल ये तो एकटा गिलास लेब, एकटा मोबाइल में एकटा गिलास, एकटा मोबाइल के बैटरी देबै, एकटा कटोरा। हो रुका रुका, आई के हमरा तने दुगो कटोरा अला कटोरा दे दे दुगो। आई हमरा बेटा ला कनी चिमटी दे दे छोरा। ए रोन ए कत आयो ए ई कथी जे करे छै? कनका चिमटी दे ए छोरा। करे छै केना केना ई कोन मौगी छै ककर धी कनका अथी दे ना देखै छी। ए खाइ ले केना लबर लबर कर जे टोल में आबे देबै बेचै ले, हमरा कि नहि आबे देबै? ए, बड़ नीक लागै छै, कनी हमरा बेटा ला दे दिहा। नीक तऽ खूब लागै छै। कनी दुगो कटोरा दे दिहा, दुगो ए, गिलास दे दिहा। ए तऽ सुन, पहिले ई गोबर वाला सामान हटाउ तऽ। हाय गोबर वाला सामान है ई कोन? जमाई जमाई है, एहि में बजल हुआ ना कि टूटल भांगल सामान तू ना कहल हुआ? आ तऽ टूटल भांगल कहलियै तऽ लोहा के लोहिया कहलियै। लोहे की है, लोहे की है, एहन लोहे अथी छी। गोबर लागल है, ताहि पर लगै छै एहन। देख ने हो गाना तऽ बड़ नीक बजा के लेल हुआ। गाना? हम तऽ गाना के पूरा बिल्कुल दीवाना आदमी छियै। कनी एक बार गा के सुनबू तऽ। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। बियाह भऽ गेल तोहर? हमरा बियाह भेल छै बुझलियै, लेकिन कनिया बड़ी नवयुवक छै। एहन नवयुवक छै हमर कनिया, एहन नवयुवक छै भरखर उम्र के छै, अहाँ सब बड़ी उम्र के कम छै। बाप रे, तऽ तोरो उम्र कोनो कम लागै छ? तोरा तऽ बुझा छै 80-85 होतौ। हमर? ए, एहिमे हाथ कहिल दै छियै? है तऽ दऽ टोल ने पर हमरा आबै छै, लेट होइया। जबरदस्ती नहि करू। हमर बच्चा हमर सब मौगी एते उमरगर छै, अहाँ सनक कनिया के चापते तऽ चापने रहि जेतै। भरखर 97 बरस के छै। हो, दऽ ने, दऽ ने, दुटा गिलास दऽ। ई फोड़तै? नहि फोड़बा। रो करे जे टोल पर केना ई मौगी को बा केकर छियै ई दऽ आदमी ने हो? चुपचाप, हमर बेटा उठि जात सुतल है, आ दुटा गिलास दऽ दिअ। बेटा भेलियै? हाँ बेटा है हमर, दुगो बेटा है। कै गो धिया पुता है? दुगो है, एगो 2 साल के है, एगो 6 महीना के। दऽ ने जल्दी। अपने छी अहाँ गै? ई करे जे केना हो बा, ई बेचा देबै अहाँ हमरा टोल में? कनी बड़ नीक लागै छै, कनी हमरा बेटा ला एगो तो दऽ दिअ कनी। बेटा ले पैसा लो ने, पैसा। दै छै ने, ई देलियै ने तगारी। एकर कते हेतै? दुटा बाटियो मांगे छियै, ओहो मांगे कनी छियै। दऽ दिहऽ ने। दुटा कटोरा दऽ दऽ, 5 गो गिलास दऽ दऽ, आ ई कनी दऽ दे, एते बड़की नमरा के टाके। मुँह कथी देखै छौ? देखने नहि छौ? देखना, हम देखना तऽ खूब छियै। तऽ दऽ ने जल्दी, जाइ छी। हे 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 छोटकी छोटकी। हाँ। कथी बेची आयल छै? कथी बेची आयल नहीं, छै? इहे ले लिअ, गोबर बाप कोरी रो एहि बाप। पथिया से बेचै गोबर लिए। बेची? हाँ। ई तऽ ए तऽ, छोटकी। ई टूटल भांगल लऽ जाइ आब छै की? एलै हे, मोटकी। छोटकी देखते हैया। हैया जते देखते। टूटल भांगल बाप रे सामान बाप। ये ने सब लऽ लै छै। लऽ लै दऽ ने, छै। दऽ ने। ए, रहो ने, हम हाथ दूगो कथी चारि गो ढुकाबै छै, छियै? हमहूँ है, लेबै। देख के आके दिबै देखे बच्चा। दऽ हो, कथी कथी छै। रुको ने, देखबै देखे छी। दऽ। ई कटोरा छियै, हाँ। ई गिलास आइ हो, छियै। एते बड़का बर्तन पे एतनी का कचोरा? हाँ? कोन देखियो, ई बर्तन? देखियो, ई देखियो, आरो देखियो। आर आरो कहीं ओहिमे देखाबो ने, कतऽ आरो रखने देखाबो। जाइ छ? आरो देखाब, देखाबो। देखाब। आरो देखाबो। हाँ। अरे बढ़िया ई सब लागै छै हमरा लूटते सामान हो बा। हाँ, लूटै छै तोरा, एते महंग बर्तन देबै, एहने दऽ देबा। हे देखा हाँ, कनी हमर। बड़का गिलास। रुकू ने ये। रुक ना, हम अपन तू देखेबे करब, हम देखबे करै छी। जल्दी जल्दी अरे जल्दी फूल लाबन, कार। जल्दी लाबन। दीदी सब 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 ए सुनू ना, सब ले ले के राखै छै, पैसा लो ना। पैसा कतऽ देबऽ तू अखनी? सब कथी दे दे पैसा, पैसा दे दे सुना तू। तोरा आरके लूटी करेबी हमर सामान के टोल में, शिवगंज में। हाँ, लूटी कतऽ से करबै? हैया देखा, ई बर्तन आनलियै हन, एकर बदला छै कते देबऽ? एकर कै टका? छह एकर गो गिलास हेतै एमे। एकर 6 गो नहि हेतै, छह गो, एकर छह गो। 3 गो हेतै। कहिया कतऽ के माछ खाय वाला हाड़ी उठेना हाय, रहे। तऽ टूटले भांगले सामान ले छै ना। आइ तोरा 6 गो भेलै तऽ 12 गो होय के चाही। एकर 12 गो। तऽ एते बड़का हमर हिया है तऽ हम होतै नहि ना। हम नहि करबै व्यापारी, लो हमर गलास तर। हाय, ओना नहि कर, जबरदस्ती नहि करब। हमरा पसंद ये 12 गो सामान लेबऽ तऽ लेबऽ। आँय? एते ना हाँ गिला सगरे साइकिल रहतिए ना फोड़ देबा मिला के दू चारटा दैयो तू कतऽ से एकरा बोलेलिए तऽ हमरा दऽ देना चुपचाप हम चलि जाइ छी अखनी चिल्लेला ना तू हे तोर हैया ई कथी बजै छै ई ई ई बजै बजला ने तऽ हम तोर के एलिए ई हैं आ गया आ गया आ गया अब आपके गांव दाना दाना बंद कर हाँ बंद कर अच्छा ई चिमटी कना आरो। ई चिमटियो लेबै हाँ। ए रुकू ओहिमे हाथ ने ढुकाबियो सटि जेबै ओहिमे लसा छै तोहर तऽ हाथ ई टूटल भांगल पे छू छू के जे छै गंदा छै हमर आर के हाथ देखा हिया देखा सोना लागल हाथ हे गे हे चिकना हगो बा मैं हे ई सब कथी ला लाभ ना छी एठिना ए तू गाम घर में आबै छी बेचै ला गे इधर के गोबर उठबै छै लका हम बाँटि ले गोबर करसी उठबै छै अपना आ ई दुनू जे बाँटि लाइव ले कर देली कथी ला बाँटि गोबर ले। के खाबा सब ई तोहर अंगना के ई- छियो ई ई जे छै ना टूटल छै की ए टूटल छा फूटल छलै ना देखबी तमाशा भनसा का के खेबी से नहि रहतो हमहूँ आनि कऽ देखैत रहै जानै छियै ल एतऽ ल गला से लेलियै हो हमर सास मारे अरे छोड़ दो गोबर कथी में गे, हमर उठेबै गे साइकिल गोबर गिरतै। गे ई के लाबलक ई के लाबलक ई तू लाबली माँ ई ई भांगल छै की ई भांगल छै। भांगल छै गोबर कथी लए गे, के उठेबै एना- गे, एना बिकनिया सब गे ई सब जे सबटा बेच के गई ए तू क्या दिन एली ई बेच के तऽ हम टोल पर एलियै तऽ हम की केलियै बाबा ना के दुआर पर कठो त हमर चलि गेलै तोरा आर के जे ई बेच बेच के ये सबटा ई बम्बईया मिठाई आ गिरा गे ई लड़ाई करबी हमरे साइकिल पर रह देबी किछो घर में की न रे तू कथी ले ई सब लै छी हां तऽ हमर व्यापारी छै तऽ हम नहि करबै गे देखबी भनसा का के खेबी से लोहिया हंडी हमू नहीं रह देबो ई तोहर के छियो गे अरे हाले हाले हमरो गे बम्बई ओ बुढ़िया के करखा लागले गे ला हमू बम्बई मिठाई लेबै ले गे एना तू के करजी के बूढ़ छी आ सब तोड़ धूर तोड़े छी तू ले ना हमू लोहिया देखी तऽ देलियो करखो लगा देली हल्ला गला से ला, की सब देबी ला रह रे गे ला हमरा ओ भाई पुतहु जबरदस्त या बुढ़िया बुझाइ छै। हमरा बम्बईयो मिठाई दए दे कनी ले तऽ तू अपने से कनी लए ले 5 टका के। अरे 5 टका के कते दै छी रे? हैं? की? ई गच्छे नहि उखाड़ ले। कनी अपने से ले। अरे केना भए गेलै रे? देखी ने, लाशा उठे छै। हम बच्चा ले ले लै छी। जी बान्हि ले चौवाटि के जे पुतहु से झगड़ा नहि हेतौ। तू सब तऽ नहि लेलकौ कुछो। लेलकै कुछो ने, सब तू एली सब भागि गेलो। तऽ लोहिया लै छी? लोहिया नहि लै छियै। हँ? नहि। नहि लेबी नहि। लोहिया? करखा लागतै भरि कऽ। आ बाटी कठौत के दै छी? हँ, ओ सब लै छियै। ला लोहिया नेने आबै छियौ हम, दोसर छी, ला ने। आ ई राख ने। पहिले उ ला ने। अरे राख, आबै छै नाना, आबै छौ, ला ने। ओ बाबू, बुढ़ियो बुझाइ छै, तेहने लागै छै हमरा। आबैया टोल पर बेचै लए, लोक हाड़ी पतली सबटा उकना देलकै ई। तोरा आइ मन दिन की से कहै छौ? एला टोल पर एगे, ई लए लेलही तऽ आब धाक देखबै छै हमरा? हाँ, एको बेर बाद भी तऽ देखै छी लोहिया और हमरा दुआर से कहियो बाबू। नहि आबि से कहि दै छौ। एगे, सामान दे ने गे। सामान दै छौ, भागे थिन सा। ए बुढ़िया, हम आनबो अखनी लोग के बोला के। अरे लोग की करते हमरा रे? दैते रहबो लोहिया। लोगों के मारे छै। दैते रहि जेबो, कोई बेर बजबी तऽ दैते रहबो, होरन बजा। तू एक गाम के के छी प्रधानमंत्री लोहिया लग छी? अरे हमर ए, गाम तो में बाबू। शासन चलै छै, तू कोन चीज बाजे में एखन जाके पुलिस के आनबो, लाद के ला जेबो थाना। हमहू जो लाग पुलिस के कहबै, टोल पर आबै छै ठकै लए रेडी बाजे। ए, मैं नहीं मारी, नहीं मारी। लगा हमर सामान उन धोके चलू ना। देखै ए, छी? हमर सास से पूरा गांव पूरा एरिया डराई छै। हाँ। अभी छीनियो लेता सब, बुझलू न? तऽ चल जा भले आदमी जाकर। नहीं तऽ गोरा तो कपार चल, भांग हे, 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 कपार फुटि गेलै, भांग फुटि गेलै। देलियौ हमे। नहीं, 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 छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। ले तऽ। बुढ़िया बड़ी मरम मरम भांति बुढ़िया छै गे। तू कनंग बूढ़ भेली? माय, भेले भेले। फेर मुँह जवाब देबू? आँय, बोले छौ छोड़ दे। सामान ला लेली आ मुँह लागल बाई चोर कहै छै हमर साउस के। देखबी तू, भागली रे, भागली। एकर रह। चल जेबै, चल जेबै। कहलियै कि हमर चल सास जेबो। बदमाश। चल जेबै। चल जा, बाजू बक ठै करबी नहीं। खावा दुआर से कहिए भी। नहीं, वो नहीं। हमर माय से मुँह नहीं लगे। आगे बात नहीं एगो। चल थी चल थी। ठकै ले में दोबारा घुरे के नहीं आइयो। गोबर फेकै ले कठोर सोहो जा। ए, बाप रे माय, चार गो बाप, कप, बुढ़िया चार गो गिलास धा के हमहूँ चोरा बेचे के वाला लऽ पे देखबै चलथिन। जी ए सीढ़ियो ऑफिस रे, तोरा गेटो पर न हल्ला कर देते तो आ ई बेचे वाला पर धा के देखाबै छी तू। नहीं जाबा। सीढ़ियो ऑफिस के गेट ल बुढ़िया के लरेठिए दाबि देते लोग आ हमरा अखन बेचे वाला केहन बुढ़िया धाक देखबै छी। बुढ़िया असगर में तू जहिया पकड़ा गेलै हमरा बाटो घाटो में, तू बुझलिए श्यामलाल, तोरो भेंट के तो रास्ता में। एक गाम में नहीं छै बेचे वाला बाबू, सब व्यापारी हमर डूबि गेलै। हम ही जानती है दूसरे गाम में बेच लेती है। ले एकटा ओकर मौगी आ बढ़िया मौगी के पहिना भेजै छै तब भैंस के भेजै छै मोटकी के, छोटकी आ मोटकी। आ तब आबै छै ओ बुढ़िया पाछू से बाबू लोग के उल्टे हाड़ी खापड़ दै छै आ सामान ले छै चल जाइ छै। ए बुढ़िया, तोरा नीक नहि हेतो, बजर खसतो। हमरा बाल बच्चा नहि छै, आ एलियै गाम बेचै लए, आबै गाम कहियो नहि एबै बेचै लए। हमर बाल बच्चा कहुना अखनी हमर 2-250 के सामान चलि गेलै। बुढ़िया, तू बुझलियै ले, ठीके छै। जहिना तू हमरा टोल से भगबै छी ने, तहिना भगवान तोरो नीक नहि करतौ। हमर 200-250 टका ने गेलै। जाइ छियौ हम, एहिके बाद एहि टोल नहि एबै बेचै लए हम कहियो ने। इलाके, चौक चौराहे, गली मोहल्ले में आ गया। बदलिए, बदलिए, बदलिए। जी हाँ, हमारे प्रचार गाड़ी से बदलिए। खराब गिल्लट वाला एक जोड़ा पायल के बदले दीजिए चमचमाती